प्रजातंत्रके सुगन्ध होइ छै जे प्रजातंत्रमे बेसीसँ बेसी समूह वा व्यक्तिके आवाज सुनल जाइ छै। नेपाल सेहो एकटा प्रजातांत्रिक देश छै, तेँ एहिठाम एकसँ बेसी दल छै या कही बहुते दल छै। नेपालमे प्रतिनिधि सभामे देखबै ओहूठाम बेसी दलके प्रतिनिधित्व छै। मुदा आब आबि कऽ नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले जे अखन सरकारके नेतृत्व कऽ रहल छै, ई दू दल मिल कऽ छोटका दलके कात लगाबऽके हिसाबसँ थ्रेस होल्ड आनि रहल चर्चा शिखर पर छै नेपालमे। जाहिके बादमे की छल, छोटका दल सब खास कऽ कऽ मधेश केंद्रित दल सब ओहि थ्रेस होल्ड आनऽके योजना विरुद्ध आवाज उठा रहल छै। स्वाभाविक छै, यदि थ्रेस होल्डके सीमा बढ़ाओल जाइ छै तऽ ओहिके सबसँ बेसी घाटा मधेश केंद्रित दलके हेतै। ओना अखनो थ्रेस होल्ड छै, व्यवस्था थ्रेस होल्डके छै, मुदा अखनके सीमा जे छै ओहि सीमाके आओर बढ़ाबऽके तैयारी कऽ रहल मधेश केंद्रित दल सबके आरोप छै सत्तारूढ़ दल सब पर। ओना अखन जे कहल जाय तऽ प्रदेश सभामे सदर मतके 1.5% मत आनऽवला दल समानुपातिक सांसद ओहिठाम पाबि सकिए प्रदेश सभामे। संगे प्रतिनिधि सभामे 3% सदर मतके मत आनऽवला दलके समानुपातिक सांसद प्राप्त हैत, से व्यवस्था छै कयल। जाहिके बादमे अखन प्रतिनिधि सभाके जे बात करबै तऽ ओ समानुपातिक सांसद पाबऽवलामे नेपाली कांग्रेस, नेकपा एमाले, माओवादी केन्द्र, रासोपा, राष्ट्रिय स्वतंत्र पार्टी जकरा कहै छियै, तहिना राप्रपा आ जनमत पार्टी, ई पार्टी सब समानुपातिक सांसद या कही राष्ट्रीय दलके मान्यता पौने छै, किया तऽ ओ सब 3% के थ्रेस होल्ड के सीमा जे छै से कटौने छै। मुदा एकीकृत समाजवादी पार्टी, लोकतांत्रिक समाजवादी पार्टी जेहन दल सब थ्रेस होल्ड के सीमा नहि कटला के कारण से राष्ट्रीय दल के मान्यता नहि पाबऽ सकलै, संगे समानुपातिक सांसद सेहो प्राप्त नहि कऽ सकलै। जाहिके बाद अखन जे देखबै छीना झपटी भऽ रहल छै सरकार निर्माणके लऽ कऽ। पछिला किछु वर्ष, एके दू वर्ष पाछाँ जेबै तऽ जे भेलै ओहिके बादमे नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले 7 बुंदे सहमति कऽ कऽ सरकारके निर्माण केने छै। अखन ई नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले थ्रेस होल्डके सीमा आब आबि कऽ प्रदेश सभामे 3% आ प्रतिनिधि सभामे 5% पहुँचाबऽके तैयारी कऽ रहल आरोप मधेश केंद्रित दलके छै। जाहिके बादमे जनमत पार्टी के केंद्रीय अध्यक्ष डॉक्टर सी के राउत सामाजिक संजाल पर आक्रोश व्यक्त करैत कहलखिन, ई दू दलीय व्यवस्था हमरा सबके स्वीकार्य नहि अछि, ई तानाशाही प्रवृत्ति छै, कहैत एहि तैयारी के विरोध केने छथिन। तहिना जसपा नेपाल के नेता मनीष सुमन निर्वाचन आयोग के सेहो ओवरटेक कऽ कऽ ई दुनू दल गृह मंत्रालय में थ्रेस होल्ड संबंधी ई मस्यौदा तैयार कऽ रहल आरोप लगौने छथिन। जँ यदि मस्यौदा तैयार सचमे भऽ रहल छै तऽ ई छोटका दल प्रति या कही बहुतो बड़का संख्यामे जे प्रतिनिधित्व करऽवला सांसद रहथिन हुनकर सबके आवाज दबाबऽके प्रयासके रूपमे एकरा देख सकै छी। संगे एकटा प्रश्न इहो उठै छै जे जे दल समान थ्रेस होल्डके सीमा नहि कटाबऽ सकलै आ मत जे अनने छै ओहि मतसँ प्राप्त होबऽवला सांसद थ्रेस होल्ड कटौने दल सब आपसमे बँटतै, जाहिके अर्थ ई भेलै जे दोसरो दलके आवाजके दबाबऽके हिसाबसँ ओ सब जे प्राप्त केने रहतै मत, ओ मत आपसमे थ्रेस होल्ड कटौने दल सब बँटतै। जाहिके बादमे ई मनीष सुमन जे जसपा नेपालके नेता छथिन ओ कहै छथिन हमरा सबके थ्रेस होल्ड कटाबऽके समस्या नहि अछि, मुदा जाहि हिसाबसँ ई दूटा दल तानाशाह प्रवृत्ति देखा रहल छै ओहिसँ छोटका दलके दबाबऽके प्रयास कयल जा रहल छै आ दू दलीय व्यवस्था लादऽके प्रयास कयल जा रहल छै। सचमे कहल जाय तऽ ई कांग्रेस आ एमाले मिलकऽ जे ई थ्रेस होल्डके सीमा बढ़ाबऽ लागल, ई बात यदि सच छै तऽ ई छोट छोट दल सबके एक किसिमसँ कात लगाओल जेतै आ एकटा बड़का समूहके, बड़का जनमासके आवाजके दबाबऽके प्रयास स्वरूप ई नेपाली कांग्रेस आ एमाले के योजना कहि सकै छी।